तऽ आइ देलियै 5 साल भऽ गेलै 5 साल। हाँ तऽ हमरा अपने टेंशन है, टेंशन से हम खाइ नहीं छी, दुनू प्राणी बजै नहीं छी। टेंशन से अहाँ खाओ या नहीं खाओ या दुनू प्राणी बाजू या नहीं बाजू, लेकिन हम कहि दै छी अहाँके हमर पैसा जे नहीं देली ने आ ताहि दिन जे खोपड़ी घुमि गेल तऽ अहाँके हम की से की कऽ देब, हमरा अहाँ चिन्है नहीं छी। ए? बुझली कि नहीं? ओते ढाक धमकी नहीं देखाओ हमरा ला। हे, हमरा अहाँ चिन्है छी कि नहीं चिन्है छी? कथी चिन्है छी? कहियौ। कथी चिन्है छी? पैसा देबै कि नहीं देबै अहाँ? हाँ पैसा होतै तऽ देबै। घर में हम की से की कऽ देब अहाँके हम? की से की? कथी? हाँ। कथी कहलियै? घर में हम अहाँके की से की कऽ देब, अहाँ हमरा शान देखबै छी? हैं? घर में की से की कऽ देबै? हाँ, सबके हम उरी बिरी लगा देब हम। हमरा? हाँ। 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 हे, अहूँ के नहीं छोड़ब। हे, की कहलियै? से समझ राखू। हम कह दै छी, ओते समझा झगड़ा दियौ। नहि करू, सब कर्जा खाने छी तऽ एकर मतलब गुलाम नहि छी हम। हाँ। अहाँके। अच्छा ठीक है, तऽ हम देखै छी ने अहाँके गुलाम नहि छी, अहाँके हम देखा दै छी, अभी हम देखा दै जा छी। तो हमरा अंगना रातिमे। में झगड़ा नहीं करा। जाइ छी, लेकिन अहाँके हम देखा देब हम की होत, तो तोरो देखा देखा देब हम। अच्छा देखा देब। हाँ, जाओ। देखाइए देब ना हम। हाँ जाओ ना, देखा देब ना। गरीब आदमी छी तऽ हमरा अहाँ मारि देखा देब ना, देते कहाँ दुनी। हमर घर लुटा देब ना। छोड़ि दे। जाय। सुनू ना, हमरा तो ओकर मुंह देख के डर लगैया, साचो नहीं तो धमकी देलकै या। ये ओकर बाप छी, हम रिकॉर्ड कऽ लेली साउंड, बुझलियै? आब ने देखियौ ने खेला, ओकरा ढौआ लेली, कर्जा लेली, देबही ला। एहि खोपड़ी के नहीं चिन्हलकै या? ई कर्जा बांटे वाला से आइ काल्हि कर्जा खाय वाला बेसी दिमाग के तेज होइ छै। जा दे, भने भाग गेलै। वही ना। तो टेंशन नहीं कर। कथी बुझाइए? अहाँके घर वाला कमजोर आदमी है, डेरा जेबै ओकरा से। से तऽ फेर बिहान कोनो दिक्कत नहीं होई। दिक्कत कथी होते रे? अहाँके बहिन के बियाह में कोनो चीज के दिक्कत नहीं होत। ए तोरो बेटी के वॉशिंग मशीन देबो। हाँ दऽ देते, जा दे ओकरा, ओ टेंशन उटेंशन नहीं कर, वो अपने बजते रहते कुत्ता लेखन। अच्छा जाओ ना, जे काम में जाइ छली से जाओ। देखियौ। हाँ तऽ नमस्कार सरपंच जी। नमस्कार। हम तो अपना ही लग जाइ छलियै। कैला जी? नहीं नहीं देखू तो सरपंच जी। हाँ हाँ। ई कोनो तरीका भेलै? कथी भेलै? अपने के हम कहने छलियै ने हाँ, जे हम घरारी बेच के ओकरा दऽ देबै। हाँ, कहने और रहे। उ अभी आबि के हजारी महाजन हाँ, हाँ। हमरा धमकी दऽ के गेल जे तोरा हम ई कऽ देबौ, उ कऽ देबौ, बर्बाद कऽ देबौ, लुटबा देबौ, पिटबा देबौ, मरबा देबौ। अच्छा नहीं काना, उ ओहिना आवेश में आके कहि देलको होय तऽ नहीं काना। नहीं नहीं, हम गरीब छी तऽ की भऽ गेलै? अरे ढौआ कर्जा लेली तऽ हम नहीं देबै। हाँ देबो की, दिअ पड़ै छै की। आँय? हाँ, हाँ। बस से हमरा उ केहन केहन बात कहि के गारि बात दऽ के गेल, धमकी दऽ के गेल, आ कुछो कह दे तब। एना तऽ नहीं कहऽ के चाही ओकरा, लेकिन खैर ओहिना आवेश में आके कहि देलको हँ, ओहि ला ई चिंता नहीं करऽ। तऽ सरपंच जी। हाँ, हाँ। अपने के हम कहि दै छी। हाँ। हमरा घर में अगर कोनो हीना मीना भेलै, गवाही अहाँ रहब। हाँ गवाही हम रहबो। रहबै ना? हाँ। से ओहिना कहि देलको होय तऽ आवेश में आके। हम सीधा साधा आदमी हम, आ तेकरा जैसे उ। से तऽ नहीं कहऽ के चाही महाजन के, ओना फिर बेसी बाजि देलकै, नहीं बाजऽ के चाही। खैर टेंशन नहीं करऽ, चिंता नहीं करऽ, ओहिना बाजि देलकै। ठीक है महाजन, प्रणाम। प्रणाम। निमन से कनी है बात, बुझली ना? हाँ। जखने कहबो काना के कनी है। कान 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 कान। गे दैया, गे दैया, गे डाका पड़ि गेलै हमरा घर में। कथी भेलो हो जे एते सब गोरा कनै छा? आँय, कथी भेलो हो? उ हजारी महाजन हमरा बर्बाद कऽ देलक यौ सरपंच जी। ओ कथी बर्बाद कऽ देलको हो? 5 भरि सोना चलैया कनिया के, माई के किछु रुपैआ चलैया, चानी छलैया सब लुटवा देलकै। ओहि दिना धमकी दऽ के गेलै, हम तऽ कहियै पीत खीस बाजि के गेलै, मुदा हमरा घर में एते बड़का कांड करा देलकै। पूरी बीड़ी लगा देबै से सब कहले चलैया। देखियौ सुनियौ, मोबाइल में रिकॉर्ड केने छी, सुनियौ सुनू, कनि चुप हो, कनि चुप हो अहाँ। घर में की से की कर देबै? हाँ, सब के हम उरी बीड़ी लगा देब हम। हमरा? हाँ। बात तऽ ठीके बाजल है वो। बाजल है ने? हाँ। आ राति हमरा जैसे मतलब 5 गो डाकू आबि कऽ आ सब लूटि पीट के लऽ गेला। कहै छलै सार तो जैसे हजारी महाजन के पाइ नहि देबही, बाप रे। हजारी महाजन से मुँह लगेले है, तोरा हम बर्बाद कऽ देबौ। डाकुओ कहै छलै गोली मारि देबौ, गोली चलबी रे ने। ई तऽ अनहेर कऽ देलकै, एना कहीं करतै? कोनो हैं? हम सब ढौआ बुरा लेतियै महाजन के, आयल न काल्हि तऽ देबे करतियै। एतेक बड़का हमरा घर में लूटि करवा देलकै। हम जाइ छियै ओहि हजारी महाजन के कहै छियै हम जे तू कैला एना कैले है। हम जाइ छी पुलिस में। नहीं नहीं, पुलिस में नहीं जा अभी, पहले ओकरा हमरा एक बार पूछा दा, गांव समाज के बात है, हम एक बार पूछी छियै ओकरा से, गलती कलकै एना नहीं बाजै के चाही ने ओकरा। हाँ तो जाओ। हाँ। जाओ ओकरा पकड़ के लाओ। हाँ, वो हमरा बर्बाद करे वाला, हैं? बर्बाद करे वाला, हैं? गजब गजब माई। अब तोरा नाटक कंपनी में भरना कर दै छियौ। जे नहि करबऽ के से अहाँ करबै छियै नाटक कंपनी में भरना कर। तऽ कहि कहि के करबै छौ। रुकू, अब ओ अथी ने एक बार आरो, एक बेर आरो महानाटक तऽ अहाँ छी। हाँ हम रुकू। हाँ देखी तो बाप रे बाप, अहाँ हमरा यहाँ पे एहन आरोप लगाबि रहल छी, हम करबबै? ओ कन्ना रोहट भऽ रहल है, या तू कहै छौ कि एहन बात है? ओ हम नहि करबलियै ओ नेताजी, केहन बात अहाँ करै छी? नहि करबलियै, हमरा बर्बाद कऽ देलियै, पूरा डाकू लगा देलक। देखी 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 केहन बात बजियौ, हम ओहन आदमी अहाँके देखाइ दै छी। ओहन आदमी हैं? ओ नहीं पूरा नहीं, रिकॉर्ड है। पूरा रिकॉर्ड है। कथी अहाँ रिकॉर्ड है? जैसे कथी कथी बाजल छियै हमरा भी। चलू सुनू। सुनो करी। की से की कर देबै? हाँ, सब के हम उरी बीड़ी लगा देब हम। हमरा? हाँ। यो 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 ई तऽ हम पीत खीस में बाजि देलियै। पीत खीस में? हाँ। आ हमर जे सब लुटा गेल से पीत खीस में। हम पुलिस ले जाइ छी। नहीं नहीं, पुलिस में ले जाओ। हम पुलिस ले जाइ छी। नहीं नहीं, पुलिस में ले जाओ। हमरा बर्बाद कऽ के रख देलक। यो यो गोर पकड़ी, हाथ पकड़ी दियौ, गोर पकड़ी दियौ तऽ एना नहि करू। बरू कागज लाओ, हम फाड़ि दै छी अहाँके, लेकिन पुलिस ले नहि जाउ, हाथ जोड़ छी अहाँके। ओ दादा, ओ दादा, हम नहि हाँ करबै। बैठू बैठू बैठू। कागज फाड़ि दै छी। हमरा ओतबे के संपत्ति लगल है, ओतबे के संपत्ति लगल है। 5 बेर तऽ सोने छल। अरे बाबू, अब हमर सोना चलि गेलै गे माय। ओ नेताजी, हमरा खोखनी के सब सोना लगल। जेहने उरी बीड़ी करके लगले तेहने हमरा घर में सब लोहा नुआ लूट के लगे। तऽ कहै तऽ छी लाउ कागज, हम फाड़ि दै छी, हम नहि आब चाही हमरा कैसे ढौआ। नहीं होत, कम से कम 2 लाख रुपया आरो हमर घाटा है। ओ बाबा, बाबा, 2 लाख रुपया। ओ नेताजी कहियो रुकू दो बाबा। ओ पुलिस में जाइ छी, अब की कहै छै? तऽ हम जाइ छी पुलिस में। नहीं नहीं, बैठू बैठू। हम जाइ छी पुलिस बैठू। में। नहीं नहीं नहीं, नहीं जाओ, नहीं जाओ नेताजी, उनका कहियो हम 2 लाख रुपया दो देबै। अच्छा है, अब 2 लाख रुपया दऽ दै छौ, अब की करबा? कागजो दऽ देतौ। देबै? हाँ देब देब, अहाँके 2 लाख रुपया हम दऽ देब। नेताजी के हाथे हम पठा दै छी घरे से। चलू नेताजी, हम अहाँके देब, अहाँ हुनका दऽ देबै। एना केकरो डाकू नहीं ने लगाबऽ के चाही, कहीं हमरा गोली मारि दी तब। हम नहि करबैली डकैती। कहीं एकरा गोली मारि दी तब? हैं? हम नहि करबैली डकैती, लेकिन हम ओहो 2 लाख रुपया देब आ ओहो कागजो हम फाड़ि देब। हाँ तो 2 लाख रुपया कागज पठा दिया। आ हम नेता हाथे हम पठा दै छी। चलू नेताजी। बोलू कनिका सोचि समझि कऽ, बुझली ने महाजन? जी जी होतै। बोलू कथी की करे बकल के? हैं? अहाँ कहै छली कतऽ से एते पाइ हमरा बहिन के बियाह में? देखली कतऽ से आले। कोन कोन खेला करब यहाँ बेटा के ये माय खेलला वाला है बे, कथी कथी कहै छौ? माय गे, ई महाजन सबके खून चूसने है ब्याज खा कऽ। हाँ हाँ। हैं? ठीक काम कर। एकर चूसऽ में कोनो पाप ना है। नहीं पा, हाँ। बात बुझली ना? ओते ओकरा हेराइले रहै छै। हाँ, तोरी के आब अतै साहिर के बियाह में मजा, डांस करबे, डांस करबे, दुनू गोटा डांस करब, करबे ने? हाँ। आ जे दवा देने चलिए जो के बुझते, 2 लाख रुपया और देबा पड़ती से हम की जाने गेलियो नेताजी। अच्छा, नहि कानू, चुप। एकटा बात कहू? हाँ। आइ काल्हि कर्जो दी तऽ आदमी चीन के दी, बुझली कि ने? एना हाँ। नहि देबऽ के चाही ढौआ, बुझली कि ने? आ हमरा पहिले ही शंका होइ छलै एकरा पर कि ढौआ नहि दी, मुदा दऽ देलियै, ओहो बुड़ि गेल, ऊपर से 2 लाख रुपैआ लागि गेल। ताहि दुआरे आदमी चीन के दै के चाही। चलू। सही बात कहली, आदमी चीन के दियके चाही।